बुझलियै? फोटो घिचबऽ के चक्कर में एना के मुंह बाबि के ठाढ़ भऽ गेलै गाछ के तर में आ छोड़ा के कहै छै फोटो घिचता तक में कौआ मुंह में चटक कऽ देलकै। बहुत स्थिति खराब छै। आइ काल्हि भगवती के केओ गोर नहि लगै छै, फोटो घिचबऽ जाइ छै, पोज में फोटो खिंचायत जेना अष्टावक्र भऽ गेल हुए। हमहूँ पिसियौत भाय के बियाह में गेल रही पर साल। हाँ हाँ, पिसियौत भाय के बियाह में गेल रही। अहिना विवाहक कार्यक्रम चलैत रहै। आइ काल्हि तऽ बड़ा पहिले वाला जमाना नहि, पहिले तऽ लोक जमाय से एते एते घोघ तानि लै छलैया। आइ काल्हि तऽ साउस बिच्चे में हुलि जायत। हाँ, साउस बिच्चे में हुलि जाइ छै। अहिना वरमाला के कार्यक्रम चलैत रहै, बीच में साउसो सन्हिया गेलै। एकरे सन सन अगत्ती कैमरा वाला 4-5 टा रहै, एते बड़का बड़का वाला। उम्हर बर के कहलकै, दुल्हा के कहलकै, कनि पोज दियौ। तऽ ओ बेचारा पोज में व्यस्त। वरमाला के समय एलै, कनिया तऽ पहिरा देलकै कहुना घीच तानि कऽ। जखन बर के पहिराबऽ के लेल साउस आबि गेलै सामने में, कनिया के बदला में साउसे के माला पहिरा देलकै। सरकार, बड़ा डेंजर चीज छै ई कैमरा, बच कऽ रही। आ कैमरा वाला ओनाहु वएह बनै छै जकरा धिया पुता सब सबके घर में ताका झाँकी के आदत रहत। एक आँखि बंद कऽ कऽ कनकी मारि देत। आ हम सब केकरो कनकी मारि दिए तऽ केस फौदारी भऽ जाइ छै। एक बेर कैमरा वाला भैया लेल झमटगर थपड़ी होबाक चाही। और आउ सुंदर सन प्रस्तुति प्रस्तुत करबाक लेल सीमा गुप्ता जी अपने समक्ष प्रस्तुत तैयार छथि। और एक बेर हम चाहब जे झमटगर थपड़ी से हिनक हौसला के बुलंद करी। और आउ सुंदर सुंदर प्रस्तुति सुनल जाओ, सीमा गुप्ता जी।